जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब? हर हर महादेव अहाँ सब गोटाके, जय श्री राम। हमसब तऽ घर पहुँच गेलहुँ बढ़िआँसँ महाकुम्भ नहा कऽ, और अभी काल्हि पहुँच गेल रही। हाँ, और अभी देखियो की बना रहल। अभी बजैया 2:30 और हम 2:30 बजि रहल यऽ, मतलब 2:30 बजि रहल यऽ। हम बना रहल छी मछली, देख सकै छी। खाना बनि गेल यऽ, सब खा पी लेलक यऽ, और मछली खरीदल गेल रहै तऽ हम मछली तऽ बना रहल छी। मछली फ्राई भए गेल यऽ और एतऽ मसाला भुजि रहल छी, देख सकै छी अहाँ सब। खाना पीना बनि गेल रहै तब मछली खरीदल गेलियै। तऽ हमरा तऽ काल्हि रही शुक्रवारी, हम नहेलहुँ, पूजा पाठ करलहुँ, सारा काम कए कऽ, किया तऽ कुम्भ स्नान कए कऽ आयल रही तीरथसँ, तऽ सभटा कपड़ा जतबे भी कपड़ा रहए सभटा ओहने रहए। तऽ अयलहुँ जे बहुत मौसम खराब रहए, तऽ ओहि लए कऽ नहि खिचले रही। जे भीजल रहए कपड़ा जे पहिर कऽ नहेले रही, बस वएह टा कपड़ा खींच कऽ लारि देले रही, बाँकी आओर किछु नहि। तऽ आइ खना धूप निकलल यऽ तऽ सभटा कपड़ाके धुएलहुँ, छतपर लारलहुँ, झाड़ू पोछा करलहुँ, तकर बाद नहेलहुँ सुनेलहुँ, पूजा करलहुँ, खेलहुँ, 5 मिनट धूपमे बैठलहुँ, तब एलहुँ आयल छी मछली बनबैके लेल। तऽ मछली आयल यऽ, हमर बेटा खाना नहि खेलै यऽ, एकटा रोटी खाके यऽ बोल। तऽ मछली बनेबै तब खेतै। कहलियै जे हमरा तऽ नींद लागै रहै, हमरा तऽ जाकऽ सुति रही, साँझमे बनेबै मछली, लेकिन बनबऽ पड़ल। अभी नहि बेटा खाना खेलै यऽ, नहि हमर घरवला खेलै। तऽ सब गोटा जाउ कुम्भ स्नान करैके लेल, बड़ा बढ़िआँ व्यवस्था छै। बाँकी कने बुलए पड़त, जादा चलए पड़त, व्यवस्था तऽ बहुत सुन्दर छै। तऽ हमरा सब बहुत सुन्दरसँ कुम्भ स्नान कए कऽ एलहुँ। कुम्भ स्नान कए कऽ फेर अयोध्या गेलहुँ, अयोध्यासँ फेर बनारस एलहुँ, बनारससँ फेर गेलहुँ विन्ध्याचल, विन्ध्याचलमे पूजा कए कऽ फेर पुनः बनारस एलहुँ। बनारसमे फेर घुमि फिर कऽ आरती देख कऽ ओकर बाद रातिके हमरा सबके कए दिनका टूर रहै, 18के गेल रही, ओतऽसँ 22के हमरा सबके गाड़ी रहै वापस। एतऽसँ 18के निकलल रही, ओतऽसँ 22के निकललहुँ हमसब। तऽ हमरा सब 19के पहुँचलहुँ, 19के हमसब महाकुम्भ स्नान बहुत सुन्दरसँ कए लेने रही, किया तऽ बी एस एफ के जवान रहै तेना मौजूद, तऽ हमरा सबके रिलेशनेके लोक रही, तऽ हमरा सबके बहुत सुन्दरसँ स्नान पूजा पाठ सारा किछु करबा देलक बेचारा। बाँकी ओहि दिन रहैयोके व्यवस्था बहुत सुन्दर करबा देलक। हमसब रुकलहुँ, खाना पीना खेलहुँ, राति तऽ रुकि गेल रही। 19के रातिमे स्नान कए कऽ हमरा सबके उम्मीद नहि रहए जे 19के महाकुम्भमे स्नान कए सकब। हमसब सोचले रही जे नहि, 20के नहेबै, ओकर बाद अयोध्या जाना छै, लेकिन 19के हमसब 19के हमरा सब नहा लेलहुँ महाकुम्भ। तऽ हमसब 20के भोरे फेर 7 बजे बस पकड़ि कऽ 4-5 घण्टा 6 घण्टाके रास्ता छै प्रयागराजसँ अयोध्या। तऽ अहूँ सब गोटा जाउ, सगरो दर्शन करू, बढ़िआँसँ आबू सब सकुशल। हम तऽ सकुशल आबि गेलहुँ यऽ बाबाके कृपासँ, रामजीके कृपासँ। अहूँ सब जाउ। हर हर गंगे। अहाँ सबके केहन लागल ई वीडियो? वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब आओर ज़्यादासँ ज़्यादा सब्सक्राइब करब। कमेंट कए कऽ जे हैत पूछि सकै छियै। जो ब्लॉग हम जे यऽ हम डालि देले छी, जतऽ जतऽ हम गेल छी, तऽ सारा ब्लॉग अहाँ सब गोटा देखू जाकऽ।